हमरो खेला दे। हाँ, टमाटर लेबै, हरा हरा टमाटर लेबै ये। पंठू, एनी आब। आइ गे, जेना बुझाय अपना बड़का बाँस टा के छी, ताहि दुआरे बन ठुकै छी ये। कथी आ ओहिमे? टमाटर है, हरा हरा। नीचा धर। नीचा रख ना। कैले? रखा ना। रखा नीचा ना, तब ना देखबै। लेबही से? हाँ, धर ना। धर ना। कते लेबही? केना दै छौ? हाँ। 1000 रुपये किलो। बाप रे, 1000 रुपये किलो? हाँ। टमाटर के 1000 रुपये किलो देतै? सड़ले हारो। हमर टमाटर है, सड़ल रहो चाहे गलल रहो, तो आइ से कोन मतलब? हम 1000 रुपये बेचै छी तऽ बेचै छी। तेहन तऽ टमाटर ना, तेहन तऽ तूहो नहि छह। लै के हौ? नहि ले छौ टमाटर। तऽ कैला रुकल हिया? तऽ देख ले तऽ दाम कैसे होतै तऽ के लेता? हाँ, रुका ता। कथी? तू अंसा के घर वाला छ ने? के है अनसा मनसा, हम नहि चिन्है छी। ओकरे घर पर जा के लगै छ बनठू। तऽ कोइ रहतै ओकरे घर वाला बनि जेतै? सब दुनिया के सब मर्दाबा ओकरे घर वाला, घर वाला बनि जेतै? ओकरे जकाँ लगै छ तऽ कहलियै तऽ भड़कैत लगै छ। तऽ दोसर आदमी नहि हेतै दुनिया मे? जेना बुझाइ एकरा कथी बुझाइ। केहन टमाटर वाला छलै गाय, मुँह छलै पूरा लाल आ टमाटर छलै पूरा हरियर रे। हाँ, हरा हरा टमाटर लेबै ये, हरा हरा टमाटर लेबै ये। टमाटर है एना कैला करै छै? उतारियौ ना। कैला उतारि के? आँय? वो नकला चिकरे छियै, केना दै छियै टमाटर? 1000 रुपये किलो। गई माय गई, बड़ा उठल छी। तऽ एहिठाम तऽ नहि रहतै, कथी रहतै? आइ यै, ई अपना दाम छै टमाटर में जोड़ दे ने। हमर टमाटर है, हम 5000 में बेचू चाहे 1000 में बेचू चाहे 5 लाख में बेचू, अहाँके कोन मतलब या? हटू तऽ से। कतऽ दै ही 1000 के किलो टमाटर? लैके या। खाइ छियै। लैके या नहि लैके या तऽ कैला रखबै छी? तऽ जाउ ने। टमाटर लेबै ये। ये ये, रुकू ना। कथी भेल आब? आइ यहाँ अनसा के घर वाला छियै? सब हमरा अपने बात पूछे। एकटा बात कहू तऽ? हाँ। हाँ। हमरा हाथ जगह जते कोइ हेतै से सब ओ कथी अंशे के घर वाला हेतै? हार्ट से ओहने लगै छी, ताहि दुआरे पूछि आ तऽ सबके बना दू, हमरा जते हाइट के है ना, सबके ताकि के अंशे के घर वाला बना दू। केना बजी है? सही बात बाजि तऽ। बंठू कहाँ? हाँ, या अकेले छियै? छड़ा गेल है ओन्नी घूमऽ लए, नहि है कनिया घरे। हाँ, या पठौने छै अपना दिमागसँ। देखै छियै, आइ कहुना मौगी पकड़ा जाओ, नैहरामे काम करतै आ ससुरामे माथा दुखतै तऽ जा कऽ हम इयरे लाते ने खोनि देलियै। हमरा चिन्हलक कहाँ पहिले? हमर छड़ा तऽ समा देलक आब। मनसा, कतऽ छी? ए, कपड़ो सब नेक रहती, सैत के राखि सकै छियै, धरू या। कहू, रोटी पकबै छलियै यऽ, कथी भेल? अकेले करैत रहै छै, अनसा के कहबी तऽ नहि हेतै। आइ आइ, जहिया से जे ओ एलै ससुरा से, तहिया से तऽ उएह सबटा काम करी आ ओकरे से जे आब काम करबा। अच्छा ठीक है, तऽ दुनू आदमी मिल कऽ करू, भेल कि नहि? आब कथी गुफरै छी? जाउ ने। जाइ छी। बाप रे। सब छील देलियै। आब ओतबे दूर मात्र बा। छीलू छीलू, हम एम्हर माँ से हम फर सब समेट दै छी। हे, टमाटर लेबै ये, हरा हरा टमाटर लेबै ये। ये टमाटर वाला। आय। यानी माँ, आउ ने कनी। कनी माँ, घुरि के कहू ने किनका। टमाटर हबा? नहि, अल्लू है, लेबै? गे माय गे, केहन टमाटर है ये, सड़ल पाकल? नीचा उतारू तऽ। हे, सड़ल पाकल नहीं है, हमर हरा हरा टमाटर है, लेबै? हरा हरा टमाटर है तऽ एहन कठगर टमाटर कोनो रह लागल? ये ल लीती भौजी, तऽ अथी चटनी खाय के मन करे। हाँ, ये हंसा केना दै छी? आय, एक मिनट रुकू तऽ, एकरे नाम है अंसा? हाँ। अहाँके केना पता? भाई के की कहू, टमाटर जब बेचै ला आबै छी, गांव के आदमी सब कहे है ई अंसा के घर वाला है, अंसा के घर वाला है। अपने बात खाली कहैत रहे। हाँ। हाँ, है एहने कुत्ता एकटा हमरा। एहने तऽ है के नहि नहि हेटा। नहीं, एहने होत, हम नहीं छी। अहीं जका हब, एक नंबर के हरामी है। हाँ, कुत्ता है। कमीना लखा। कहाँ के। अच्छा, कोनो बात नहीं, केला गैर पड़ै छी मंगनी बेकार में बहुत ओकरो कथी बुझाइ। ओकरा तऽ नीक नहि होतै, बजर खसतै घर में। हम तऽ छोड़ू ई बात सब, कनिका हमर टमाटर के देखभाल करू, हम पेशाब कर के अबै छी। पेशाब कऽ के अबै हाँ। छियै? केना दै छियै? 1000 रुपये किलो। अबै छी पेशाब। गई माय गई, बड़ मजकुआ है मर्दबा। कतने टा के है ये, सेम हमर कुत्ता नहीं थे। अरे भाई के फटाफट कते गारि पढ़ देलकै। हमर मतार तऽ सही बात कहै छलै। अपना मतार के फोन कर छी, बोलेबै छी। हेलो my गई। हाँ बेटा। जल्दी आ ना, अयन तो उ आबि के कोदारि पारे हो। एहन बात है, हम तोरा कहलियौ ना। तू सही बात कहै चली गई, हमरा तऽ विश्वास नहि होइ छलो। अयन जे देखलियो ने ओकर काम करना है। हमरा तऽ की कहू, भीतरे भीतरे पीत ला रहे हो। अधो छै एक नंबर के काम चोरनी है। आ हमरो गाड़ पड़े छलो, तोरो गाड़ पड़े हो, जल्दी आ। तो चिंता नहीं कर, हम तुरंते अयली, तू वही रह। देखी हम केना सरका ने देले तऽ फेर हमर नाम ने रख रख तो तो रख। अच्छा ठीक है, जल्दी आ। तो ही बेट खौकी के बेटी केहन कुकर्मी छल जे हमरा घर में हमर बेटा के गर्दन ने बता गया। ई गला के घेक छल बनल बेट खौकी जलमल आ जा छ ये रहला ते खोइन देबे कह कोन बाव बचबै है एकरा, हमरा कहाँ चिन्हलक आँय। कतना ये टटन टमाटर है आ ओहिमे भूर सब है। आइ आइ अपने जकाँ टमाटर हब। हाँ बेचै आयल छी कि मजा करायल छियै लोक सबसँ? आब देखियौ ने, कनी देर रुकि जाउ, तकर बाद पता चलत हम बेचै लए आयल छी कि कथी करै लए से। आइ ये कथी ने जोखबै मूरी ने? नहि, हम अपना केस में जोखबै लटका लटका के। हाँ तऽ बैठू। कहू ना। सही में ये भौजी बड़ मजाक हुआ। हे जाबू, बड मजाक हुआ है। यहाँ तऽ ये न मन कुत्ता जकाँ लगऽ। अहाँ तऽ अनमन कुत्ती जकाँ लगै छी। चढ़ के केला बोली तऽ उतरि के बाजू। अरे बेटा माँ गेलै झप। बेटा हाँ गए इहे हौ कनिया। हाँ इहे कनिया हो। ओहि पर जब मारबै तऽ कहते मारैया कैला ये ए बेसी नहि बाजू। यहाँ यहाँ ननद के घर बसबै छियै कि उजारै छियै? यहाँ सब उजरबाबै छियै। हम सब उजरबाबै हाँ, छियै। तऽ कथी यहाँ सन सन जे साफ रहतै नहि तऽ केकरो पुतहु नहि रहतै बास कऽ के। देखियौ यहाँ यहाँ भौजाइ रहतै तऽ केहनो के नहि मन हेतै। हमरा यहाँ भौजी के सब हाथ नहि लगाउ कहि दै छी। तोरा ठोंठ हम चाय देबौ से कहि दै छियै। भाई के बाजा, भाई के बाजा, बजा घर वाला के। उनटले हमरा ननद के दशा करै छी, आबै छी चढ़ि के बजला। कथी लए दशा करब? अपने ननद है बड़ा टा काम कऽ के टेंशन भऽ जाइए। ससुरा में काम कराना में बज्जर गिर पड़ै है, एको गो खर नहि घुसकाय आ धमकी हमरा दैया। हाँ ये कैला करब ये पैसा लेने छी मंगनी के। पहिला पैसा कर्जा लगेने अहाँके भाई। कथी भेलै, कथी भेलै? बहिन के इहे सिखैने छियै। 15 लाख रुपैआ देलियै तऽ ओकर हिसाब लेतो हमरा से। आँय ससुरा में कोनो काम कहै छै करला कनिया ई काम करला तऽ नहि, 15 लाख लेने छै तऽ हम कऽ कऽ दियौ। आखिरी नैहरा में भाई के है काम करय अबै है। आइ आइ तऽ यहाँ ओहि लए जाके कोढ़िया जकाँ बैठल छलियै। 15 लाख रुपया देल तऽ अहाँके बैठ के खाय ला करबै तब ने खैबै। भोर साँझ अंगना घर से बाहरे दै। हाँ गए कथी हमरा अंगना में के है हगऽ वाला? कई गो जलमल हो जो हग रहो सौंसे सफा करऽ तऽ पड़ैया। बाजऽ दे- पहिले बाजऽ दियौ ने तब बजै छियै। कथी? पहिले बाजऽ दियौ ने एकरा। घर अंगना सब बाहरे दै छी, बर्तन सब धोए दै छी, खाना हाँ। बना के काटि के दऽ दै छी। हाँ आ तब कोन तब तब अहाँ सब केला मारी? हे जब सार कही के के थप्पड़। अते काम के तऽ थाई गेलै। हाँ ओइसे बेसी घर में कोनो काम नहीं सुझाए है। मशीन है, मशीन है जे अच्छा फेरतै। मशीन है तऽ अपना बहिन के राखू आ नया ठमन बियाह दान करू, हम तलाक देबऽ ला तैयार। हाँ, नहि, नैहरा में टमाटर ओ बंद है पर। टमाटर ले। तोरा पे केरा तो के पता सुटकी। चल चल उठा। केहन बात यहाँ तलाक केहन बात नहीं करबै, वहाँ के घर वाला सेहो है सिक्का चढ़ल है। कोनो घर अहाँ के बहिन बास नहीं करत एहन चाल चलन रहते तऽ। आँय अइया कोदारि पारय अबैया, अइया काम करय अबैया आ ओइया नहि करैया, बैठल रहैया। के बड़ बना कऽ खिएतै एकरा? आँय छोड़ू माय, गलती भऽ गेलै, माफ कऽ दियौ। गलती भऽ गेलै ओना नहि, हमरा बेटा के गोर पर गिर कऽ कह। हाँ गोर पर गिरतै हे। 15-15 लाख रुपया कर्जा लेने छियै आ एना जे छोड़ा छाड़ा के बात करबै तऽ केना होतै? हाँ तऽ 15 रुपैये से नहीं होइ है। हम अहाँके कथी कहली, मनुख हमरा चाही, हमरा में औकात रहे, हमरा संपत्ति रहे तै ने 15 लाख देली। तऽ रुकू ने, लऽ जाउ, मारि पीट के होत जेना कऽ के होत यहाँ के तेना कऽ के अपन काम करबाय। काम धंधा करबै आब, लऽ जाउ। जाउ ये आ नीक से काम धंधा करबै। जो बात बुझलै, जेबै कि नहि जेबै से अखने हमरा जवाब दू। नहि नहि, जेतै की जेतै, जैतै। जाउ ये जाउ। कहिया जेतै, काल्हि की परसू? अखन जैतै। अखने चलि चलू आ चुपे चापे काम करू, ससुर भैंसुर के लाज लिहाज राखू, सास के मानदान करबै तऽ ओना नहि। चल हाय आलू टमाटर राति में बना के राखि लू, अपने खेत में छलैया फड़ल। धर मम्मी, धर। चल धर, तोरे वजह से भेलै ई सब। धर। यहाँ कहलियै रहऽ लागी, ओकर बाद जे समझाबै छियै से केना रहतै ससुरा में। नमस्कार। सब गोटाके आग्रह अइ, हमर सबके वीडियो देखै छियै, बड़ निमनसँ मेहनत कऽ कऽ हमसब बनबै छियै, जे हो नहि से हो सामान सब आनि कऽ बिना पबनीके पबनी बनबै छियै अहाँ सबके लेल। जे केहन लगैया आँय, जँ नीक लागैत होतै तऽ अहाँ कथी कहबै? वीडियो के लाइक करब। हाँ हम कहबै शेयर कऽ दिअ, हम कहबै कमेंट कऽ दू आ तकरा बाद सब्सक्राइब केनाइ नहि बिसरा। हाँ आ बेल घंटी दबेनाइ ओहो नहि बिसरब। हाँ आ प्यार दुलार अपन आशीर्वाद देनाइ सेहो नहीं बिसरब। आ लाइक तऽ एक जरूर बनै है। आ काकी हमरा केला छोड़ देलिया? तोरा कोइला छोड़ि देबा, तू अपने भगै छै। आ हमरो तरफ से एक लाइक कर देबै। एकदम। यहाँ ठीक लाल है ना, यहाँ ठीक। आ हमरा तरफ से एक लाइक कर देब। My God. हाँ। ये हमरा केना छोड़ देलिए? हमरो तरफ से एक लाइक कर दे। अहाँ तरफ से लाइक कर दे कार्य भलतै। आ एना कर, एना करू कहै छी, सब गोरा आबि गेलियै आ झुमकी के छोड़ि देलियै। तऽ ठीक छै, झुमकी तरफ से नमस्कार करै छी। यदि वीडियो सब नीक लगैया तऽ बिल्कुल लाइक सब्सक्राइब शेयर बनबे करै है। एकदम। हाँ, तऽ अहिना देखैत रहू, हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहू आ सपोर्ट करू। धन्यवाद।